बुझाय नींद से माति गेल है कोरही बा। ये ये के होबो टेंशन सुतू न देबे हमरा। दुर्बेमारी वाला चल सुते छिया, काम करे जाय के नहीं तोरा। तऽ कथी कऽ के आयल रहलियै, कथी कऽ के आयल रहलियै जे एते रहै छै बज कामे कऽ के एलियै तऽ थाकि गेलियै तऽ कनिका रेस्ट करै छी ने। तऽ आब रेस्ट भेल? हँ। तऽ जाउ। जाउ कहाँ गे? देखै छी कौआ केना काँव काँव सर हमरे अगना में अबै छै। बहिन हो तू, बहिन हो तू रे सर। आँय दुनू के मुँह तऽ एके रंग के लगै छै। जाउ तऽ ढौआ कौड़ी देबे तब ने जाउ, किछो जे मुँह देखेब तऽ जाउ। तोरा बहिन के साई हो। फेर जे बेसी बजले ने, देखी गौर से, देखी गौर से देखी उ। हाँ, उ काग न कौआ है। हाँ, तोरा बहिन के साई। साफ साफ तोरा दिमाग में कहि रहल छी उ कौआ है काग न है। तोहर बहिन हो तू आ ओते हंस ना हमरा ल। बेसी भाषण नहीं करू, बुझली नहीं? जाओ काम कर लागी चुपचाप। काम दिया तो 18 बेरी कहि देले, काम कराबे जाऊ, काम कराबे जाऊ, काम कराबे जाऊ, आ ढौआ तोरा निकली छु ने एको बेरी। आइए ढौआ लगे कथी करबी यहाँ? ढौआ लेके तोहर बाबू लिपस्टिक लगतू मुंह में, बुझली? कर्मचारी लै छी ढौआ वहाँ ना कि हम अपना गोजी में राखेला मंगै छी तोरा से। आइए ढौआ लगे कागज लिखते छोड़ दियो, हम अपने से जाय छियै। फिर हमरा टेंशन न बढ़ाओ, हम अपने मर्द छिते छी घर में तो लेडीज के बाहर जराय जरूरी है। दे हमरा पीत न लड़ा, हम सब बुझी छी तोहर खेला। तू कैला जाय चाहे छै ऑफिस न, कर्मचारी तोहर साई होतो गे, साई होतो तो फेर जे से नहीं बाजू, बुझली नहीं? कते रुपया लगतै? आ भइले तू लाइन ला न, 1000 2000 जे छै रखले से लाबे न, जे बचती से तो फेर तोरा देबे करबो। 2000 नहीं, 500 रुपया मात्र है हमरा लग। लाबे न जे 1000 2000 केते हो से लाबे न, जे बचती से फेर तोरा दैये देबो न। ये हमरा 2000 रुपया नहीं हबा, 1000 मात्र हबा, लेब त कहू। ठीक है लाउ न। ठीक है रुकू लाबि दै छी। एकरा बुझाइ छै जेना ढौआ हम खा जबै, के तोरे कामला न मंगी छु कि हम अपना चाटेला मंगित रहै छी। आ सुन, ढौआ जे गन गन के निकाले लगले ना से फाइलो लेके आई है, प्रोफाइल मुंह वाली। चल छुच्चे के चीज लगल। या ए भैया कतौरी बहनी बौकी भैया। हे बम बम। हाँ। कतऽ के सवारी छुटलो पाई? एते जल्दी थोड़ी ढौआ छुटी छी भैया, तोरा मालूमे हो कर्मचारी सबके कते प्रोसेस है। आब कल के 4 किला प्रमाणित करबाओ, उहे प्रमाणित कराबे जा रहल छी वार्ड ऑफिस में। आ तोरा केना बुझल? न छोड़ा देबू तऽ न छूटती बम बम से ढौआ। से बात नहीं छै भाई, देख मानि ले तोहर काज छौ तऽ तू अपनो टेंशन ले ने किछु दिन। टेंशन लेबे कलिए, हमरा न रहल टेरित बैंक के कर देबे जे रुक ना बौके होके न पाई पाई कर हमरा बीच में। न सुनै छै हटा पर। और से तो हमरा एकरा से डरे रह गेल। नहीं सुनै छै लेकिन राम रो। छै। हाँ। कते हंसै छै। है, ओकर दिस नहीं ताक, वही ठीक बात। हमरा भारी पड़ल या तोरो भारी पड़ल। सुन, हम कहलियऽ तऽ 2-4 दिन हमर पाइ दैए देबहो। छोटो देहु ना तऽ कहै छी पानी में मछली नौ नौ कुटिया बकरा गाड़िए से ढौआ ला बौकला बन के ठठरा भेल। 2 मिनट। 2 मिनट आ 4 मिनट एकरा कहाँ ले जाइ छौ तू? रे भाई की कही, बड़ समस्या में छी। भाई जो ये स्थिर तऽ कभियो न रहै छै, बुझाइ छै मति गति खराब। एक तोरे मुँहे बजै छियौ न तऽ उ जानि एकरा मति खराब हो गेल है, कभियो अस्थिर रहै छौ। संच मंच से लोक रहै छै, फैमिली जिका रहै छौ 24 घंटा। माने बात सुन, हम कथी कहै छियौ? कह न। एकरा लऽ कऽ जाइ छियै डॉक्टर लग। डॉक्टर लग? हमर दिस बोल ओना नहीं ताक। पेटो ऊँच नहीं तऽ कहाँ जाइ छै डॉक्टर लग? अरे रहती तब ने ऊँच हेतै। डॉक्टर लग ओहि कारण तब कैला जाइ छ तऽ? एकरा हाँ। कतौ से जानकारी मिललै हम्म। जे ई बजि सकै छै, तऽ एकरे बजाबऽ खातिर डॉक्टर के लऽ कऽ जाइ छियै। ओ बाप बाप। कथी लए बना? ऐसा है, कोयला भयो न उजरो साइमन साबुन खाए, एक साइमन साबुन लगेबो न कोयला पर वो करिया के करिया रहत। तो तू केना सोच लेली बौकी पाई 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 बोलते अपना मुंह से? आय कतबो समझावलिए बात ई नहीं समझले यार, नहीं बौकी का दुनी बचते आब बाप क्या बौकी के बोली क्या न दे बाप बौकी अब गाना सुना। बोल अस्थिर। तऽ की भेलै हँसली तऽ की भेलै चल ना धीरे से आबू आबू तऽ काटतो मारतू हाँ हे भगवान ऊ पुलिस पुलिस लेते तऽ हमरा आने वाला हथकड़ी लगा लऽ जेतो तब रहिए असगरे हाँ नहीं उड़ेते मजा नहीं उड़ेते मजा चल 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 खेत के बाबा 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 नहीं नहीं आब रे छी हम ओते लाचार जे सब दिन बौकी तू हमरा पर करे छे अत्याचार अब एक ठोप न करबू तोहर आदत सत्कार आब हो गेलो हद से पार बेगर पंचायती बैठैले खून के बदला खून न ले लिया हो त नाम न बम बम बाबू बाबू कने गेलियै बेटी गाय कैलो हमर गोड़ टकाय लगल यऽ काम करै छी ने या सिर पर से ऊपर नीचा करै छी ताहि दुआरे टांग दुखाइ हो आ ताहिमे आइ बौकी कामो निकलको अच्छा हो नहि केलकै नहि कोनो बात ओना तऽ सब दिन ओ करिते रहै है ने हाँ करे हो लेकिन ओकरा से बेसिए काम हम करै छी देखी बेटी घरमे सब कोई रहे है कोई कम आ कोई बेसी काम करे है तऽ ओहिके हिसाब नहि राखल जाइ है बुझली कि नहि तब बोकी से तू केले अराइर करै छ अराइव नहि करै छी केलकै जे बेसी काम करै छियै हम आगे बेटी एगो बात कह दे तू तोरा मनमे कुछो चले है चलै तऽ है बहुते बात लेकिन नहि कहै छी हाँ कह तऽ हम आइ तोहर पूरे बात सुनबो कथी चले हो देखै छियौ आगे भाय भऽ जेतौ तऽ हमरा क्यों नहि दुलार करबी हे ई पागल के दिमाग में कथी कथी चले है आइ गे बेटी तोरा कैले नहीं दुलार करबो देखी बेटी तू तऽ हमरे के गो बेटी छ ने 10टा तऽ नहीं है जे 10टा के हम दुलार करबे बेटी में तऽ हम तोरे दुलार करबो ने आ बेटा जे होते तऽ ओकरो दुलार करे ने तोरा मन में ई बात कैले चले है बोल ना बात बात पर डांटैत रहै छी ताहि दुआरे डांटबो नहीं तऽ गलती कर छी तब ने डांटै छियै नहीं डांटबो तऽ केना सिखबी केना बुझि हेतौ आँय ताहि दुआरे धिया पुता के कखनो तऽ डांटैयो पड़े है कखनो दुलारो करऽ पड़े बुझली कि नहि बुझि गेलियै गे मम्मी बुझि गेली तऽ बढ़िया बात बुझलियै ओ डांटै छियौ ने तऽ दुख नहि राख मनमे साफे नहि बुझी हमरा नीके लागी डांटैया हाँ गे मम्मी आ बौकी आ पापा गेलू आ तूहू जैती तऽ नहि होइत धुर हम कथी करे लए जाउ बौकी के तऽ डॉक्टर से देखबै के छलियै ताहि लए ओ गेलै हम कैले जाउ पापा आ बौकी जाइत रहू ने तऽ हमरा नहि निमन लगैत रहै तोरा नहि निमन लगे ह गे बेटी हम बुझै छियै तोरा नहि निमन कैले लगे पापा ओकरा जरा जाइ है तऽ तोरा लगे तऽ हमर मम्मी से प्यार नहि करे है हाँ पागल लेकिन तेहन कोनो बात नहीं है देखी पापा तोहर कतनो बोकी जरा घूमि लेते ने तऽ प्यार अपने दुनू कैसे करतौ बेसी बुझली कि नहीं बोकी से नहीं ए से बात है हाँ ओ बात सब तू कैला सोचैत रहै छी तोहर पापा पर ने हमरा विश्वास है बुझले तहिना तू विश्वास कर पागल नहीं तन एनी सुन देखी आ पापा के घर वाली तऽ बोकियो भेलो ने तऽ पापा ओकरो से प्यार करते कनी मनी तऽ कथी भऽ गेल हमरा जलन नहि ने होइ छै तोरा कैलो ना सोचाइ छौ नहि सोच बेटी जो काम काज कर लेगा आ चाय बना जो ठीक हो तब तऽ हम कहै छियै छोरी ओते कहै सोचैत रहै है एकरा दिमाग में तऽ ई बात सब चले है पागल है तऽ धीरे धीरे कनका सुबह के केना करै छी आ उ मरै छी के मरै के झड़ छी हमरा दुखाइ त बदल बुझे तू ओइ सार के तऽ हम छोड़बै न जेना बाँस के न फाड़ै छी तेना फाड़ि देबै हम जे निमन से पोछी ना भर मुँह लगबे छै तू ही पोछी ना देला ना सियाई हवा बकर चुपचाप न बेचारा ए हमरा अये न छू ये एनी एनी साफ करू रे कोढ़ी बा नहीं छुबी त केना पोछैतै तो ठीक है आराम से पोछू ओकरा तऽ जाहि दिन हमरा ठेला में पड़ि गेलै सार जेना पानी में के मछली बाहर आबै छै तेना रहै छै छरपटाइत तेहने ने हम साले के छरपटा देलियै कहबै केना फुटल से? कथी कहू, उ सार बौका बौकी न वाईफाई भैया के बहू, ई साला वाईफाई अपना बहू बौकी के लेके रहलिए जाइत कहाँ न कहाँ। हमरा पूछा गेल जे कहाँ जाइ छा भैया, तो कहलके जे बोलू जाइ छी हम बौकी के इलाज कराबे। हम कहलिए कथी भेलै? तो कहै छै बौकी बोलू बजतै आब। तो हम पूछि देलियै कि सच बजै कि झूठ। कहलके जे ले जाइ छी डॉक्टर लग, बौकी सचो के बजतै। से हमरा न बर्दाश्त भेल बुझली, भीतरी से हमरा हंसा गेल। जेने हंसा गेल हमरा ई वाईफाई के बहु बहु की सोचे पत्थर उठा के माथा पर पटक देलक हमरा। बहु भी तो हमरा दुखाए कहू तो। नहीं अहाँ के कोन जरूरी रहे हंस के? तो हम कहै छी हौ बौकी बजतै आ हमरा हंसेबो न करतै, वो नाम छोड़बी साले के पंचायती बैठाबी पंचायती। ठीके कहै छ पापा, बैठाबी हा ओना नहीं छोड़िहा। गे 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 चुप, बेसी नहीं बात बुझल नहीं, दुनू बाप बेटी एके रंग के छै। ये सुन लो कथी कहै छी। बोल न। कोनो जरूरी नहीं पंचायती बैठाबे क्या? कैला गया क्या हो तू तोहर रोजा छोड़ दे हम आए कोई साले के जाले जाले चार जूता न मरबाबी पंच से आ ओकरा बहु बौकी के जाले कान धके के माफी न मंगवाबी ताले न छी छोड़े वाला। सुन कथी कहै छी। कथी? ये बौकी जे कही बोलबै उ हमरे देल एडिया। कथी कहले हा? इहे कहलिया बौकी के देल एडिया हमरे छलैया। तू ही ओकरा कहले जे बलू डॉक्टर ल जाए तब बाजे लागल। हां तब कहते पाँच अभी न रही तो फूटल न तो दू टुकड़ी काट देती हो। उठ यहाँ बैठ। तोरा गिरथान बने छै, गिरथान बने छै। कोन जरूरी रहू तोरा जे बुद्धि देली तू आए? ये ये बुद्धि देने तब ना घर में परेशान करी बहू की सब है क्या? आगे ये परेशान हो अपना घर में कथी करते, परेशान तो हमरा कह देलक। एहन बुद्धि देली तब ना अपने पर पड़ गेलो। हमरा पर कथी ला पड़त कि पड़ल अहाँ पर? देखली देखली बेटी तोरा मतारी के केहन बुद्धि हो। हम कहै छी है हमरा पर पड़ली तो एकरा पर न पड़ले। आए तो हमरा थोड़ा ना चोट लागल ग, लागल ग अहाँ के ना। देख ले देख ले तोर मतारी केना बाजि रहल है। हम तोर घर वाला न छियो। तो कला गेलिए हंस लागी सिया। हम कहै छी हंस लागी हमरा। फिर हम उल्टा बोलते, हम कहै छी बौकी बोलते त आदमी हंसबो न करते के। कला हंसबी यहाँ से ओकरा मुंह नहीं है। अरे हमरा आरो माथा दर्द देख के मार देतो। मर जो लाखवा वाला कही के। अच्छा रुक, पहले हमरा दर्द के उपाय लगाबे ते दर्द आराम करे दे। हम अभी छी दुकान पर से गोटी ले ले ते दर्द के ठीक करे दे, तब तोरा हम ठीक करे छी। करही बा कहीं के बार बार जे बौकी ल जाय हब, कहियो जाय भमराबा लागे तो कहियो जाय के पारे फराबे, कहियो मर जे ओकरा हाथे बीमारी वाला लखवा वाला कहीं के कोर फुट्टा के बैठ गए फाइल धर तो घर में फुर्ती नहीं हो देह में ला लाई कर दुनू दुखाइए गेलिए कथी भऽ गेलिए। ले मम्मी चाय ला चाय पिए छी, कहूँ कपार दुखनाइ बंद होतै। पी तू। आ पापा अब नहीं अयलू हो? कहाँ अयलै? अयतियै तऽ देखतियै ने। आ चाय केहन हौ? केहन रहतौ, सब दिन जे बनबै छियै एते चीनी धरै छियै एक मन दहिने लगै। हमरा तऽ मीठ पियऽमे बढ़िआँ लगै। तऽ तू हमरा लए छानि कऽ राखि दैती, अपना कपमे एते चीनी धऽ लैते। वाह भऽ जेतौ जुआनिएमे सुगर तऽ बुझैत रहियै। कैला होते हमरा सुगर गाय? तू चाहै छी कि हमरा बेटीके सुगर भऽ जाय? नहि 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 से नहि कहलियै, कहलियै बेसी मीठ नहि पियऽ पड़ै। एकटा बात कहियौ मम्मी, सहीमे तू आजकल हमरा पर ध्यान नहि दै छी। ध्यान नहि दै छियौ? आइ गै तोरा कोनो मन तन खराब हो कहाँ देखियौ जे ध्यान नहि दै छियौ? देखी न दासा भाषा, देखी न दासा भाषा ठीके तऽ हौ। अब जहिने रहबी तहिने न करिया से गोर बना देबो। तऽ से थोड़बे नहि कहै छियौ कि तोरा करिया से गोर बना। देखी तऽ कपड़ा कते मैल है आ फाइटो गेल है, कनि कीन देबही तऽ नहि होतौ? कते दिन से कपड़ा नहि छै हमरा कीन देने, मालूम हौ? ऐसे बात हौ तऽ से कही न कि कपड़ा कीन देतौ, दासा भाषा करै छै। ठीके छै, बाप अबै हो कि नहि तऽ बापके कहै छियौ तब चलब। हे मम्मी गे, हे 3-4 सेट कीन दिहे कपड़ा। 3-4 सेट नहि, 3 आ 4 कते हुए हैं? 7। हाँ, 7 सेट कीन दो, 7 सेट तऽ होते होते करै छै। चल न, कपड़ा कपड़ा वाला जे है ने ओकरे बेटा से तोरा बियाह करि दो। आब देखी हमरा था है तोरा कीनऽ के मन नहीं है। हमरा मन है किने के, एतो न बाप तऽ ओकरा से पुछबै, कहतो 4-5 सेट कीन देला तऽ कीन देबो, आ कहतो 2 सेट कीन देबो, 2 सेट कीन देबो। पापा तऽ कहबे करते कीन दैला। बुझलियै तऽ अखनी आब बौकी के देखबै ले गेल है, खर्चा भेल होतै पैसा तऽ आब होतै तऽ कीन देबो ने, कैले चिंता करै छै? होतै कीन दी। ले तेरी का ए बात बात के बुझू, ओया डॉक्टर नहीं रहे। ए पागल, नर्सो के डॉक्टर नहीं बुझै छी, उ सब डॉक्टर नहीं रहे, मेन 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 नहीं रहे, नर्स रहे, नर्स या भके वाली सब। ए कैला ना बात बुझै छी। दोसर दिन हम तोरा लऽ कऽ जेबौ, डॉक्टर डॉक्टर 10 दिन में एतै, विदेश गेल छै। अरे हम झूठ नहीं बजै छी, हम झूठ नहीं बजै छी, बुझली? अच्छा तोहर कसम, हेलो 10 दिन के बाद फिर लऽ जेबै ओतऽ दोसर डॉक्टर लग। चल, माथा खराब करके धऽ देलक। चल चल ना। तू भसंदी नहीं जे रहै छै ने तब तोरा ढील पड़ै। क्या दिन से फड़ि गेल? हाँ तऽ कथी, क्या दिन से केस नहीं धोना छी तू, ओहिने नहा लै छै। ओना शैम्पू लाबि कऽ धो लेबै चिकन जकाँ। हाँ धो लिअ। ये माय के कतऽ चलि गेलै गुरैक कऽ गेलियै? बौकी रही कहि देबै हमर नाम सब करे वाला घर ढूंढ के झगड़ा करे लागी, लेकिन नाम नहीं कहने बुझाया, इहे मौका झगड़ा करे। हम अपना से तोरा केस धोइ देबौ, बुझली? या दीदी, अहाँ सब बड़ नीक काम करै छी ने? तऽ नीक काम नहि करै छै तऽ खराब करै छै, कथी भेलै? नहीं नहीं, हमरा अहाँ एगो बात कहू, अहाँ के घर में बौख ह बता ह कथू ह अहाँ के हब नहीं, हमरा घर ला केना कपार फोड़ देलक? कपार फोड़ देलकै? है उ तऽ गेल है डॉक्टर ल, तू केना कपार फोड़ देता? केना फोड़लक देखा दू। एना कललकै या एना के फोड़ देलकै, भाग दू के। पागल छ, दिमाग नहीं छौ तोरा? हां नहीं दिमाग हमरा, दवाई करी के हमरा घर में लाके। हम कहले दवाई करिए जाके, आय कुछो बता, हमरा घर में लाइब लेने छी। बता सन का ओहिने कपार ने फोड़ दे, ओकरा कुछो कहना होता। एक बार है गेलक, एक बार मुख उखड़लक आ एक कपार फोड़ देलक, ई हद पार भगल, बुझली नहीं? देखा हमरा से ओना झरे के नहीं बाजा, हमरा नहीं था छ के कपार कैले फोड़लक, केना के फोड़लक, एते ने हम पुछबो तकर बाद कहबो कोनो बात। हम पूछा पूछी नहीं कर छी, बुझली ना? दवाई में 5000 रुपया खर्चा भेल, दिउ 5000 रुपया। 5000 सही में लागल कि झूठे कहै छियै? ठीके कहै छ। कते कपार फूटल छ आय जे 5000 लागि गेल? एते फूटल है, एते एते ने है फूटल है कि खोच लागल है? खोच लगला में 5000 रुपया लागि जाय है। ठीक है, लाउ ना अहाँके खोच मारै छी, देखै छी कते खून बहैया नहीं बहैया से, आ हमही दवाई करा देब। झूठे के बकवास नहीं करे, दस जा हमरा पहिले बुझा दे। ठीक है, अहाँ नहीं बुझै छी ने तऽ बौकी के समझा के घर में राखल, तऽ हमरा से बुरा क्यों नहीं होत? हमरा झोंक पर चढ़ल नकला ना के मसैर दे हम, हमरा खबर कते खून बहल गसे, एक तो देह में दम नहीं घर में लाके हमरा। ए बौकी फरला के ने बार दे, बौकिए सब फरचिया लिया, बुझला कि ना? हमरा देना करके बसला त हम तो छोड़ देन छे, उ सीधे कल्ला में हाथ द के चीर देतो। ते हमरो सब कम हमहु नहीं छियै, बुझलियै? हां त ओकरे से फरिया ली। हां अहाँ बीच में नहीं बोलै आइ नहीं आइब हम। हां त भगरत नहीं ठीक है, अपन जेना साई के फोड़ देलक ना तेना अपना बचा के रखिया। ये मम्मी चुप ना, नहीं बाजना, ले जाओ ना आंटी आ घर। जाइ छी ने। हमरा लबैया फुनफुनाइ दे, बोकियो कैले कोनो न कोनो घटना घटा दे, ओकरे घर वाला जोरे क्या ने गेलिए, केना बाजि के गेलिए। चल के चल, माथा कान बान्हि लिअ, पापा एतौ तब बाजार चलब।